बजै छै एखन तक अबैके समय नहि भेलै। फोन करै छियै फोनो नहि लगै छै, एखन तक नहि एलैया। दरवाजा खोलू तऽ। एलियै यौ, कतऽ छलियै एते केना लेट भेलै? फोनो नहि लगै छलै, फोन बिजी बिजी बतबै छलै। की कहू, दिमाग बड़ा टेंशन में अछि। दिन भरि खाली फोन से छै केना परेशान परेशान भऽ गेलहुँ हँ। ककर फोन छलै या? देखियौ घड़ी देखियौ 9 बजै छै। की की कहू छै केना एखन ककर फोन अबैया? ककर फोन किया? तहीँके बहिनके फोन बार बार छै केना आबै छलै। किया हमर बहिन किया फोन करत? मुँह सम्हारि कऽ बात कर करू। ओहि बारे परेशान भऽ गेलहुँ। किया ओ अहाँके किया फोन केलक? ओ अहाँके किया फोन करत? छोड़ू ई गप बादमे करब, ठीक छै ने? बात तादमे ने एखन ककर फोन आयल छलो? टटीबा बाज, तू फोन काटबही तू किया? अहीँके बहिन बार बार फोन करैया कि मोबाइल फोन खरीदा दिअ। किया ओकरा मोबाइल नहि छै? फोन कथी से टटीबा करै छौ तोरा? कहै छै हमरा छै कि ने बढ़िआँ फोन चाही, एप्पल के फोन चाही। बड़ अहाँ पाय वाला जे अहीं फोन से ओ काज चलै छै ओकर। मुँह नहि हमर खोलह, बुझलियै ने? नहि तऽ सबटा हमर कटि कटि कऽ हाथ। तू 9 बजे छली कतऽ टटीबा रे? कंपनी बनबै छै काज छलैया आ फोन पर लागल रहै छै, हम नहि बुझै छी। अच्छा चलू तमसाओ नहि। तमसाउ कनी चलू एक कप छै ना गरमा गरम चाय बना दिअ, बढ़िया छै। आब जाइ छी नागिन के दूध आनि कऽ आ गरम गरम मुँहे मे तोरा जरलाहा ढारि देबौ। एक तऽ मुँहो छै झड़कले, झड़काइए देबौ तोरा। किया एते तमसा लगलौ? हमर बहिन अहाँके किया फोन करत? किया हमर बहिन के नाम लेलहुँ? हमर नैहर नाम हिनका जरन तापै से करिया टटीबे के। हमरे नैहर से जुड़ै छै। दादी मरल छलो पोरका 1.5 क्विंटल चाउर के देने छलो बजर खसौआ? हँ बिसरि गेली? हिनके मोबाइल लऽ हमर बहिन के दिन दुनिया चलि गेल। चलू कनी खुश भऽ जाउ, हम अहाँके बहिन के दऽ देबै एकटा फोन। खुश ले बजर खसुआ बना रोटी लैत रह। चलू एक कप छै ने चाय बना चाय बना दै छियै। तमसाओ नहि, भागे वाला। एको बेर बाजब मुँह फोड़ि देबौ। तू चुप रह। जकर फोन अबै छलो जो जो पी ग सरात बड़ा जखन आयत तखन हमरा खाली देहे के जरबैत रह।